चल बैठ संजीला, जाओ कनी बाबूजी लए खाना लेने आबियौ। ठीक छै, अबै छी लऽ कऽ। लेथिन बाबू, खेथिन। बाबूजी। हाँ, बाजब बौआ। अरे, अहाँके तऽ वृद्धा पेंशन वाला जे पाइ छै से अहाँके रुकि गेल है ने? वृद्धा पेंशन तऽ कै महीना से रुकल छै बौआ, कोनो बात छ की? संजीला एगो फार्म लौने छ। ई जे भरि कऽ जमा कऽ देतऽ तऽ फेर से पेंशन चालू भऽ जेतऽ। ओ। संजीला, बाबू के दियौ ने फार्म, साइन कऽ दियौ। हो बौआ, हम साइन कहाँ करै छियै, लाबऽ ने औंठे छाप दऽ दै छियै। कोनो बात नहि बाबूजी, अहाँ औंठो छाप देबै ने तऽ काम भऽ जेतै। संजीला, जाउ बाबूजी से औंठा छाप लऽ लिअ। लाबऽ लाबऽ। आओर कतऽ लगबियै? नहि नहि, भऽ गेलै एके जगह। ई की करै छ कनिया? हम कुछो नहि करै छियै बुढ़बा, तू इएह लायक छौ। एहि समाज में बड बेइज्जती करल तू। जा, कोन बाप के बजा कऽ अनै छौ? जे कागज पर साइन केलह से तोरा पता ह? ई कोन कागज छै? एहिमे की लिखल छै? एहि कागज पर साफ साफ लिखल छै, जते जमीन छै हमरा नाम पर, से अपना मर्जी से बेटा पुतोह के नामे हम कऽ रहल छी। ई की कहै छ कनिया? बेटा, ई देख की बजै छ। ठीके तऽ कहै छ। बड़ तू हमर नाक कटवा देला एहि समाज में। बड़ शौक छल ने तोरा भगै के? आब भागि कऽ जा, जतऽ जायके हतऽ। तऽ तोरा आब तऽ तोरा कोनो एहि घर में जगह नहि छौ। ये, भगाओ जल्दी एकरा घर से। हे बुढ़वा, बड़ सेवा कऽ देलियै तोरा। चल, हमरा घर से निकल। लेकिन तू दुनू हमरा सने ई नीक नहि केलही। तू दुनू हमरा आगा से थारी छीन के बहुत बड़ा गलती केलही। लोग दुश्मनों के आगा से थारी नहीं छीने, लेकिन तू दुनू हमरा आगा से थारी छीन लेली। ठीक छै, जाइ छियो, लेकिन तोरा दुनू के शराब दै छियो, ई सुख तोरा दुनू के कहियो भोगल नहीं हेतौ। अरे जा, एहन एहन कते शराब के हम घोटि कऽ पी गेल छियै। ठीक छै, जाइ छियो, लेकिन आइ दिन के बाद तोरा दुनू आदमी के मुंह कहियो नहीं देखबो। अरे जा। एहि दुनियामे माय बापसँ बढ़ि कऽ किछु नहि छै, ताहि दुआरे माय बापके सेवा जरूर करू। आओर अगर ई वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक आओर शेयर करू आओर एगो प्यारा सा कमेंट जरूर दऽ दियौ। चलू, धन्यवाद। जल्दी फॉलो करो, जल्दी।